हमर पिया घर एथुन ओ राम जी, हमर राजा घर एथुन ओ राम जी। निक निक साड़ी लेथुन मोर मिठाई लेथुन, निक निक साड़ी लेथुन मोर मिठाई लेथुन, निक निक खूबे राजा खेथुन, पिया जी हमर घर एथुन। निक निक चीज राजा खेथुन, राजा जी आए बहरा से एथुन। तोरी बहिनी ये देखा मौगी उदामे से नच रहल या, नच रहल या। मर्दाबा खटै है दिल्ली कारखाना, हम मौगी खजै या ठेकाना घर में ठेकाना। रो भाई देखा देखा केना उ कूद रहल या। गे दैया गे दैया केना ई बुढ़वा बुढ़ौरा ताकि रहल है कि यहाँ फेर फेर कहाँ आए है? हिनका कनको लाज लिहाज नहीं होइ छै? बेटी पुतहु अंगना में नाच रहल देख हिनका मतलब की ड्रामा भऽ रहल छै जे फ्री में टुकुर टुकुर ताक आबि गेलखिन। हाँ आँय? हमरा कोन जरूरी या, लोक गैरे उघार के चलते तो हमरा की जरूरी या। हाँ? गे दाय गे दाय गे केना बजै गे, लाजो लिहाज नहीं होय, ऊपर से देख लेलकै केना के बजै हे। जा सुन तऽ निकाल सुन मारा अथी न। अरे हम तऽ एहि दुआरे देखलहुँ कि देखलियै कि बिना लगने के केओ उदामे खुरी नाचि रहल या। हम नाचू चाहे गाबू हिनका कोन मतलब छै? आय आय तऽ हम खुशी से नाचि रहल छी, खुशी से तऽ हिनकर करेज किया फटै छै? अरे बहिनी ई कोन खुशी आबि गेलै? नहि अखन बियाह, नहि दुरागमन, नहि मूड़न, आय आ तब कोन खुशी आबि गेला तोरा? खुशी हिनकर बेटी के बियाह होइ छलै हम नाचि रहल छलियै। कहलकै जे बुझ उचित बात कहै के खातिर देखा हमरा साथे कते बड़का अथी करे। अरे नाचू नहीं तऽ की करू, बात तऽ खुशी के छेबे छै ना, कियाकि आइ हमर पियाजी दिल्ली से घर आबै छथुन। रो बाय मतलब झूना लाल दिल्ली से आबि रहल है। हाँ सही सुनलखिन, तऽ नाचू नहीं तऽ की करू? हाँ हाँ नाच लिया से आबि रहल है, नाच लिया हमरा की जाइया। छमरा बादाम गरता खेपा, छमरा बादाम गरता खेपा। के दैया के दैया कहे नहीं है नर ने जरा पे ठुला दियो और से करलखिन है नहीं हमर ससुर लगै छथिन नहीं भसुर लगै छथिन आ तब की आलखिन हमरा प्रवचन दै लागी। ए हमरा कथी के प्रवचन दै के जरूरी है? हाँ? हे हमरा हिनका से कोनो मतलब नहीं छै, पूछा नहीं जाइ छै, पोछ लगल है निकल सुन हमर आंगन से जाथुन, हिनका से हमरा कोनो मतलब नहीं छै। कोटो खुद जाइ छियै कि केना छनै छै ससुर ने भैंसुर झूठो का हमरा प्रवचन सुनबै बे, डांटा दबा रहबे भ गेलै से मरबा रहन दक निकाल सुन। हट बात करैया नचलिया न त बुढ़वा बुढ़ौरा के बुझा आइ काल्हि के जुग जमाना केहन भ गेलै। उचित बात कहै खातिर हमरा जे दांत दबारलक हन मोगी, हमरा जे दबारलक भाई छमरा बादाम गैर ताके पर तू कह लेना, कह लेना भाई हमरा सन सन सिया रहितौ त नाथि दैतियौ नाथि। उहे झूना लाल हो कन से तोरा बकसने हो जो। कते भीड़ था दिल्ली वाला ट्रेन में से हद से फाजूल। सब्जी वाली सब हमको भाई के लेट्रिन वाला रूम में भाई के ठूस दिया, इतना भीड़ था से भाई के पिसम पीस हो गया पूरा भाई के पिसा गए, लेट्रिनो भाई के मख गए सबसे महकाए तो वो बोलावे के गुजर नहीं। ए अथी सड़ा है, बैगन सड़ा है तो वो माखे महका के देखे तो भाई के गंदा था भाई, इतना माता से भाई के उल्टी सब हो गया हद से फालतू। एहन जानते तो भाई के भैया बो, रे रे आगे के जान मारबै के हमरा गोके छै रे, एतबे मारबो ने कोई ने बचे तो से बुझले। भैया बो, बुढ़वा बो। अरे देख फेर देबो सरबा आगे कले। अरे सर न आ आबै के छूट फटिया भी तो रे अखन हम अपने परेशानी छी आ सरवा सब रोडो फेरा भाई के गरियाबैत रहैया हमरा पकड़ेले तऽ भाई के ओकरो भाई के पाती पाती भाई के दागि देबै। आ नहि तऽ ट्रेनमे हम भाई के तते पिसा गेलहुँ से सौंसे भाई के गंदा सब लागल तो भाई के महकैया एते ने से मोन होइया भाई के जाइके नहि। के my के my कते दिन के बाद हमर राजा जी दिल्ली से आबै छथुन, अगर हुनका देबै साग सब्जी कऽ कऽ तऽ थारिया उठा कऽ फेंक देथुन, थारिया उठा कऽ। ताहि दुआरे गेलियै हन गुलौरा पर आ गुलौरा पर से फुलौरा ललियै हन। अहाँ सब नहीं बुझलियै, मतलब चिकन लेलियै 1.5 किलो चिकन अपना राजा जी के बना के देबै हम खाइ ला। हुनका माछ मासु बड नीक लगै छनि, बड नीक लगै छै। त्याग रखली के आ बस पहिले हम बना के राखि लै छियै। एहन जमाना चलि एलै से नहि जाय। हाँ, बुझक तऽ आब मोबाइले पर नत दै लगलै भोज के, आ बीजो ओ भोज के मोबाइले पर करे लगलै, आ फोन पर फोन कर रहल यऽ। आ हम कहै चलिए रौतका हमरा निमंत्रण दिया, तिनका दऽ देलक, आब हमरा दे। रे, ई तऽ हाय हाय क्या है? लोग बोलैया, लोल बोलैया। हाँ। ई देखियो हट। है लाज लाज नहि होइ छै हिनका, लाज लिहाज नहि होइ छै। हमरा पीछे पीछे आबै छथुन आँय, पीछे पीछे। हम तऽ छोड़बै नहि, हम तऽ छोड़बै नहि हिनका। दादा पुरखा सब उकाटि देबै, दादा पुरखा सब उकाटि देबै। है बेसी बाजू ना यहाँ है। कैला भोग में 5 हाथ के तानने छी, अन्हरियाली करल जाइ छल। तऽ तंत्र तऽ कथी उदाम भऽ कऽ चलतै? तंत्र तऽ कथी उदाम भऽ कऽ चलतै आँय, उदाम भऽ कऽ है कहाँ ना अहाँ के मर्दावा उदाम छोड़ देने है। हाँ। उदाम जगह चलब। हाँ। उदाम छियै कहाँ ना, घोघ तानू तैयो खराब आ नहि तानू तैयो खराब। ई बुढ़बा बुढ़ौरा हमरा कोनो अर्थ जीत नहीं दैया, कोनो अर्थ नहीं जीत दैया। ई लकवा धो लेते टांग हाथ में, आंख में आन्हर जाली पकड़ लेते, हमरा से टकल के देखा दौड़ में आब तो। देखा गुंटल। हे? हे तोरा लकवा धोले तो गई सैया डाही बेटवा डाही काहे की नहीं। हे भागल से 12 धक्का मारब हम, 12 धक्का। हे शुक्र करू कि हमरा भोज के निमंत्रण हेते, नहीं तो तोरा समसन मौगी के त हम पानि देतिए, पानि देतिए। कहि दैया हे ने। हम अपना बहू के त मारत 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 हगा देलिए, आ हगाइते हगाइते उ मरि गेलै बेचारी। हे यो शुक्र करत, शुक्र करत कि हम हमर घर वाला दिल्ली से आबै छै, तोरा मुर्गा लऽ कऽ हम जाइ छियै, कियाकि हमरा मुर्गा बनबै के ये तऽ हिनका छोड़ि रहल छै, नहीं तऽ दादा पुरखा कट के हम सड़क पर जाके झोरा फिर देतियै हम। तोरा समसन मौगी के त हम नाच के राखि देबै गे, नाच के। हमरे हम ई छियो त्या छोड़ देलियौ, आ झूना लाल स्या हो त्या छोड़ देहु। पानि दैतियौ हम तो आइ पानि छोड़ देलियौ त्या। हाँ भोज के निमंत्रण है त्या छोड़ो देलियौ, नहीं तो हाँ एहन एहन मौगी के त हम ततारि दै छियै, ततारि। राजा आबि गेल दिल्ली से घरे, अब रहब हमरा जरे। राजा आबि गेल दिल्ली से घरे, अब रहब हमरा जरे। हर जायब नहीं दिल्ली आगरा जी, खरब नहीं हमरा से घाघरा जी। जायब नहीं दिल्ली आगरा जी, आ खरब नहीं हमरा से घाघरा जी। गर्मी लगैया बेसी जी, हमर सैया जी लगाबू घर में एसी जी। हाँ, हमर राजा जी लगाबू घर में एसी जी। हाँ, हमर सैया जी लगाबू घर में एसी जी। हमर सैया जी लगाबू घर में एसी जी। तोरी बहिनी पहले मौगी अकेले नाचै छल, अब मर्दाबा मौगी दुनू मिल के नाचि रहल ये। कहै न है कहावत में हमर सैया भेलै कतबलबा, हम तऽ नंगटे नचबै ना, हम तऽ नंगटे नचबै ना, तनैते नाचि रहल ये मौगी गे। उदामे अब नचले नचले सैया के खुशी में नचले। हमरा की जरूरी है एकरा सबके टोकै के? अगर ई सब देखे एहिसँ पहिले हम निकलि जाइ छी, निकलि जाइ छी, नहि तऽ 10 गो बात हमरे कहि देत। कहलो की हाँ। चलो ना आराम से बैठू ना, हम बनबै छी अहाँ ला हाँ। मुर्गा। मुर्गा? हाँ, मसाला और निमन से धो के आ निमन से भूजन दऽ के आ तेकर बाद अहाँ ला बनबै छी। अपन राजा जी के अपना हाथ से हम खिएबै। हैया देखियो। हैया देखियो। हम मुर्गा लाबि कऽ अहाँ ला रखने छियै। हैया देखलियै? बढ़िया मुर्गा छै। है ना? हाँ। हम बुझली गो हमर सैया जी अबै है। देखियो, देखै छियै? देखियो। ए रंग सब छै। गिदाय लेकिन गिदाय गिदाय। हाँ। ई टांग। ई टांग हम नहीं खाएंगे। हाँ। आइ में का छिलको ने छोड़ेले। ई जो धरबे तो पूरा मौसे खराब भ जेतै। हाँ। की करी, की करी? एक काम करै छी, एकरा नहीं बनेबे। नहीं, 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 नहीं। एकरा फेंक दै छी। हाँ। एकरा फेंक दै छी। हाँ। बाबू बाबू बाबू, ये ककर चांगुर है? कन आय नहीं, ये आदमी का चांगुर है, नहीं कोनो जानवर का चांगुर है। ये ककर चांगुर चल रहा घर में और वो हमरा हाथ पर है काहे? हमरा बुझ पड़ैया कोनो भूत प्रेत वासना लै ला हमरा घर में आयल हन। कोनो भूत प्रेत एम्हर आम्हर फेंकै छी तऽ भूत प्रेत सब हमरा घर में वासना लऽ लेत, हमरा बेरी बेरी परेशान करत। एना करै छी, बाबा लग जाइ छी, बाबा लग जाइ छी आ ओकरा देखबै छी आखिर ककर ई चांगुर छै। ई देखा के बड़का बड़का ना, बाप रे बा, जाय दे, जाय दे। पूरा मुर्गा भूत दिया। बड़ एहन बना है से खुशबू से एकदम मोन भर गया। कहाँ गेलियै? हाँ ये, हाँ ये, आबि गेलियै, भातो कऽ लेलियै। भऽ गेलै भात? चढ़ा कऽ भातो कऽ लेलियै। कहलियै एकटा पर भात, एकटा पर तरकारी, जल्दी जल्दी बनि जेतै नहि? हाँ। हट हट, कनि देखी केहन बनलै। कहली जल्दी जल्दी बना लेबै, तब दुनू प्राणी आराम से बैठ कऽ खेबै, कम कचर जल्दी कचर कनि पानि दऽ दियौ, कनिए देबै। कनिए देबै? हाँ। अच्छा ठीक छै, कनिए दै छी। अहाँ जेहने कहबै तेहने हम बनेबै, ये जेहने कहबै तेहने हम बनेबै। कनिए पानि दै छी, बुझलियै? हाँ हाँ, अरे हमहूँ खेबै, अहूँ खेबै। आ मुर्गा बनाय लेलियै ना हे राजा जी। अरे हमहूँ खेबै, अहूँ खेबै। आ मुर्गा बनाय लेलियै ना, अपन सैया जी के मुर्गा खियाय देबै ना, अपन राजा जी के मसलम खियाय देबै ना, हो अपन सैया जी के मुर्गा खियाय देबै ना। की राजा जी? हाँ। कन्या के हाथ से खाय के नीक लगतै कि नहि? ए, खूब नीक लगतै। हम यहाँ तऽ चाहै छलियै कि कहिया हमर सिया जी साथे खेतै हमरा बैठ कऽ, कहिया साथे खेतै फेर बैठ आबि कऽ। गेलू? अच्छा। याद तऽ पड़लै तऽ आइ एकाएक आबि गेलू। तऽ आइ दुनू प्राणी जोड़े बैठ कऽ मुर्गा भात खाइ छी। हाँ, हमरो शौक छलै साथे कहिया खाउ। अच्छा ठीक छै, बस कधै गेला, दुनू के थारी में निकाल के एके साथे खेब, खूम के चढ़ कऽ चढ़ कऽ, है ना? हाँ, आ केना में एक महीना रह। एक महीना की, आब तऽ जल्दी अहाँके जाही नहि हम देब, नहि की जाइ है? देब अनाहिते। सब दिन खाली बहरा बहरा रहै छै, हमरा पर कनिको ध्यान नहि दै छी। तऽ बाहर में हमरा अपने काम करैत करैत देखियौ। जंघिया फाटि जाइए। जंघिया फाटि जाइ? हाँ, काम करे कोई देखा तू। कथी जंघिया? हाँ। ना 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 ना, नहि देखाओ, नहि देखाओ। कते काम करऽ पड़ैया से, हे देखियौ, देखा। भगले भगले, नहि। काम करैत करैत हमरा अहाँ सब बुझैत हेबै कि ककरो जे फोसल छै। अंदर के बात है, अंदरे रहने दिया, अंदरे रह दियो, बाहर नहीं करू, नहीं तो लोग सब की कहता है? दोसर लग और लगबे नहीं करते कि दोसर जरे फंसल छियै। नहीं फोन, नहीं फान, नहीं अनाय, नहीं जनाय, कुछो नहीं। हम होइ नहि छलै। फोसल छियै। तऽ कथी, हम फंस गेल छियै? काम करैत हम अपने भाई के हम तबाह भऽ गेल। अच्छा। जंघिया फाड़ि लै छी काम करैत करैत। अच्छा, कुछ और नहीं फटि जा, ध्यान देबै। किया किछु फाटल? ई तऽ फाटि गेल तऽ आओर कथी फाटि जायत? पेटो फाटि जायत। खैर ई सब बात छोड़ू, गुस्सा नहीं करू, गुस्सा नहीं करे। जब आयल छी तऽ दुनू प्राणी नीक से रहै छी, मेल मिलाप से, आ मुर्गा भात बैठ के आराम से खेबै। हाँ। आई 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 आई, भूत पिचाच निकट नहीं आवे, भूत पिचाच निकट नहीं आवे। आई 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 आई, भूत पिचाच निकट नहीं आवे। आई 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 आई, बाबा नंग जाइ छी, जल्दी सन देखा दै छी। आई खोता बाबा, खोता बाबा, गरखोदा बाबा, गोर लगै छी, गोर लगै छी। कल्याण हो, कल्याण हो, कल्याण हो, कल्याण हो, कल्याण हो। गरखोदा बाबा। हाँ। कहलहुँ आ चोरि के देखियौ चाहे बटोरि के देखियौ, देखियौ आखिर के हमरा डेनिया हमरा घर पर भूत पिचाच के भेट भेजलक हँ। कनि देखू, देखू, हम परेशान छी भेल। हे, देखै छियौ। हाँ, टोर के टटोर के बटोर के। जा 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 जा, यौ यौ, गानि कथी लए खोदि लेलहुँ बार बार? हाँ। यौ बाबा, कथी लए गारि खोदै छी बार बार? हाँ हाँ। जा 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 जा। है है, न उ न ईत हो, न प्रीत हो। हाँ। न भूत हो, न प्रेत हो। हाँ। न जिन हो, न जिन्नात हो। हाँ, हाँ। ई त एगो मुर्गा के टांग हो। मुर्गा के टांग? हाँ। तोरी बहिनी, ई मुर्गा के टांग के भेजलक है बाबा यौ? आँय, मुर्गा के टांग। ई हमरा बुझाया सोचि के राखि लेत डनिया सब, सोचि के राखि ऐ! लेत। आँय, बताबो छे, बताबो छे, के के भेजलक वहाँ? के? हाथ फुम। जा जा जा। हाँ, फुम। हट हट हट। यौ ऐ, बाबा। तोरा घर के बगल में एगो ललका साड़ी वाली रहै छौ। ललका साड़ी वाली? हाँ। पूरब साइड की पश्चिम साइड? पूरब साइड, पूरब साइड। पूरब साइड। ओहो ललका साड़ी वाली एकेटा तऽ चौरे पट्टी वाली यऽ आँय ओ भोरे से ललका साड़ी पहिर के छम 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 केने यऽ आ हमरा शनि ग्रह के तरफ पाछा केने यऽ आँय हाँ बाबा हाँ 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 है हाँ हाँ वएह दुनू प्राणी मुर्गा के टांग फेकलकौ हँ तोरा हाथ पे जाके गिर गेलौ हँ है बाबा अंतर्यामी सब जाने छौ है भूतकाल भविष्यकाल ज्ञान खुदा के अच्छा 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 जो बाबा ठीक छै अगर ओ ललका साड़ी वाली फेकने हेतै तऽ ओकरा तेरहो दशा कऽ देबै हम आइ जा रहल छी बाबा हम अखन जो अखन हम जा रहल छी हट ई धोचिया के की बुझाई है ई मुर्गा के टांग ललका साड़ी वाली यानी कि चौड़ा पट्टी मुर्गा के टांग फेकलक हन आइ आइ हम ओकरा बता दै छी आइए तऽ हम बता नहि देलहुँ माय के बियाह बाप के सगाई नहि करा देलहुँ तब हमरो कहियो केहन लागल ये आँय बढ़िया लागै छै खाओ ना पेट भर का खाओ ना मन भर का पीस खाओ ना पीस अहाँ पीस खाओ ना देह में लगत देह में अहाँके लगत हे कते नीक लगै छै दुनू प्राणी साथ में खा रहल छी तऽ कते नीक मोन लगै लागै है छै खायमे आ हम दिल्लीमे रहै छलियै तऽ अकेले खाइ छै तऽ हमरा मोनो नहि लागै छलै खायमे आ धुर जाओ और तऽ हमहूँ कबा काटी जकाँ अकेले रहैत रहै छलियै अकेले ला कथी बनावा कथी खाओ नहि नीक लगैत रहै छलै आइ दुनू प्राणी साथे खाइ छी कते नीक लगै है नहि ओहिमे जादे लोक खाइ छै हाँ कनि दू कोर बेसियो के खिया गेल साथ में कोई खाए वाला रहल तऽ बेसियो के खिया गेल आब अहाँके हम जाय नहि देब जल्दी चुपचाप एतै रहू खाना है नीक बनल है कि नहि हाँ बढ़िया नीक बनल है कि नहि अहाँके बेसी पसंद रहे ना मुर्गा भात आर तें दुआरे हम पहिले आनि लेलियै पहिले आनि लेलियै कि हमर घरवला आयतै तऽ हुनका बड़ नीक लगतै खेतै हमरा हाथके मुर्गा भात बहुत दिनके बाद है कि नहि हाँ मन लगैया ना खाओ मोन तऽ खूब लागै छै मोन होइए एके बेर खा लू मुँहमे पीस खाओ जल्दी जल्दी पीस खाओ पीसो और खाइ तू देह में लागत अहाँ दुबरा गेल छी पहिले कते नीक लगै छलै फुटबॉल जकाँ उंघराइत रहै छलियै मोन नहि आब लागै लटि छलै गेल खायमे छी अहाँ अकेला खायमे मोने नहि लागै छलै तें आब दुबरा गेल हँ तऽ सएह तऽ आब नीक जकाँ खाउ आ फेर से पहिले जकाँ फुटबॉल बनू गोलमोल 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 टमाटर फुटबॉल जकाँ उंघराबै जाके जतऽ जेबै ततऽ उंघरा देबै सएह कहब जतऽ जेबै ततऽ उंघरा देबै पलंगो पर जेबै तऽ पलंगो मे उंघरा देबै एना कऽ धोछिया निमझानी चौड़ा पट्टी वाली ये कहाँ छियै हाय के छै ए, चौड़ा पट्टी वाली के छै एखन खाइ छै हम देखै नहि छै हिनका कि मोबाइल में खा रहल है दादुन घुसबै नहि तऽ भाग भाग छै कि भागै छै खाइ से देखेबा नहि करे अंगना भाग नहीं तो भाग जका भाग छोड़ बाद में के भाग ना आ जा है जे भी- मुंह संभाल के बादल कर मुंह संभाल के जादे ने बाजा को हमरा पर ऊपर ए चुप चुप ए जे भी बात छै ना खाना खेना के बाद करथिन हमर घर वाला दिल्ली से आयल छथिन हिनका खाना खिया रहल हाय छी के घड़ी में बड़का बैठल घड़ी में। से आयल हो दिल्ली से से बड़का आयल हो दिल्ली से पहिले ये न सुन हम अखन कुछो नहीं सुनबै ए अहाँ खाओ देखबी है तू हाय खाओ ना यहाँ खाओ ना जांग पर जांग दो के फेर दबो खाओ जा ना, देखो ये खाओ सच ना। में खाई घड़ी हाय चला की मुंह लगबै ये छियै? से मुंह की लबर बजै छियै? लबर न बाज मुंह संभाल की बजै छियै? तू हमरा जांग पर जांग दो दो हां रे की करबी कथी छियै रे कथी छियै रे के बुझै छी तोरा बहु नंगेलो किछु काम से हाय किया? हमर पूरा साग कैसे खाइ बर्बाद देखल पार नहीं लगलै या पार नहीं लगलै देखल कि हमर साग खाइ छलै तऽ आय अरे तो हम खाना छिनने जाइ छी छिनने जाइ छी किया छिनना लेकिन कुत्ता जी का भूकैला जाथुन अंगना से रो भाई हम कुत्ता हम कुत्ता हाँ, काम में कुत्ता वाला है बुझा देखो केहन गप मौगी कहि रहल है केहन कहि रहल अघवा के डोला या लोल बोले या टप टपर बजबा तो टप टपर बजतै बजबा तो बस ना घोक मुही रहू हम बाजू ना घोक मुही रहू आय हाँ देख हाँ, नहीं बजे। चिकनी जा से। ए, लोग में कचा हटते रहिले ये भगाओ ना भगाओ भाई, ना भगाओ हमरा ना जे सब। बात करे जे बात से एलहुँ हन वो बात करे हमरा पर के जे कहि नहि भी- सकै छै तू जे भी बात है बात में करता ना बाद में होते बातचीत आओ अहाँ खाओ देखो जी क्या कथी मतलब अहाँ पर का कलेक्टर भऽ गेलियै रहते नहीं- कलेक्टर के पहुँच रहते गेलियै नहीं तो अपना घर में छी रहते नहीं जे लोक के वैल्यू नहि देबै अहाँ हाँ हाँ नहीं देबै खाना बैठू ना एखन रौ भाई खाइ छी। मुर्गा के मांस खेतै अपना आ टांग दोसर अंगना में फेंकता दोसर अंगना में हाय पहिले ई बताओ ई टांग के फेंकलक मुर्गा के हमरा अंगना में टांग हाँ गेदाइ गेदाइ टांग तो हमही छली फेंकने ई बुढ़बा अंगना में केना चलि गेलै हमरा नहीं पता के टांग फेंकलकै यऽ हमरा नहीं ये देखू सही सही बता दिया सही सही बता दिया नहीं तो अखन तो पूर्वा से करा देब हम कथी के पूर्वा से कथी के पूर्वा से? कथी के पूर्वा से देखली तू पेखे देखली रे हम देखलियौ नहीं लेकिन हम ओझा नंग लगल छलहुँ हाँ। ओझा कहलक हन एगो लाल साड़ी वाली फेंकलक हन ला, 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 हे एक एगो मोगी लाल साड़ी नहीं पहने है हम लाल साड़ी पहने छी त कथी है कहो ना लाल हे साड़ी देखू। वाली। बड़ कहले कहले लाल साड़ी वाली लाल साड़ी वाली अहाँ के हम भोरे से देखै छी हमरा पाछा शनि ए, बाबा के तरफ बेसी बात से हमरा लग कह दै छै नहीं तो हम टांग पकड़ घिसिएबै हिनका। हमरा खिसियबै, हमरा खिसियबै। बेसी दम हो गेल अहाँके, बेसी दम हो गेल। फरिया ले ले। ये फरिया बे। विदेश भेजा देबो, विदेश भगा देबो, विदेश। हमरा? हाँ रे तोरा। रे तोरा बाप का प्रॉपर्टी हो रे। हाँ, हाँ, तोरा बिना बाप का हो रे। छियौ। बिना पासपोर्ट वीजा के टॉयलेट में घुसा के विदेश भेज देबै हम। बुझा। हाँ। बुझा। ये लबर लबर बाजब ना त दुनु श्याम पर पंचायती खेते बसाय। देखियो ये पंचायती बसबै छै, हम ना मानै कथी का पंचायती बड़ाले पंचायती बसबै ले आयल हन, पंचायती। रे छाड़ा रे, रे आ तोर नहीं। बहुत सही में लबर लबर करे हो कन बड्डे। हां कथी? लबर लबर बड्डे। ओइ से बेसी तू लबर लबर करै छै, तू लबर लबर। कथी? हम कर छियै। तब के करै छी? रे हम त देखबो केलियो, कथी? देखबे केलियो भोर में तोरा जे आबै से पहिले पहिले मगी छम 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 छम। ए, तोरा क्या देह जोड़ै छौ, तोरा क्या देह जोड़ै छौ? बुझियो हमरा हम कथी के देह तऽ जोड़त देह रे? जोड़ै तऽ कथी लए बाजै छै छम छम करै आ किछो करै? आ ओतबे नहि, ओतबे नहि, हम भोज खाय लए जाइ छलहुँ तऽ हमरा धक्का मारि देलक। आँय, तोहर बाबू हमरा धक्का मारलक। धक्का ई बुढ़वा मारल हमरा, हम नहि मारलियै। अंधरा तऽ तू छे, से लाठी पर चलऽ पड़ै छौ, से धक्का तऽ तोरा पे हाँ, लागल। से कहियो तोरे कहियो। बहिनी, तोरी बहिनी। हम अनहरा। तोर के? रे तोर ससुर अनहरा रे, तोर बाप ए, अनहरा रे, अनहरा छै। तोर दादा अनहरा रे। ए बुढ़वा बुढ़वा कह दै छै निकल जो हमरा अंगना से, निकल जो। बड़ बजने तखन से सुनने जाइ छी, हम बजने जाइ है। हमही बजै आ छी। कथी सबूत है कि मुर्गा के टांग हम फेकलियै या? अरे कोन ना सबूत है? ई मुर्गा के जे मांस खाइ छियै तऽ टांग तऽ अहें अंगना में आयल है। आँय, आ उ टांग उठा के हमरा अंगना में फेंक देलौ, उहो हमरा हाथे पर। हे? आँय, सुतल छलौ हम, काका के उठलौ। हमने फेंकले टांग ता, हमने फेंकलिए गा। हम कथी चीज फेंक देबै टांग तांग हिंदा अंगना? फेंके के छल त हम बाड़ी में फेंक देतिए नै? हाँ हाँ बाड़ी में फेंकतिए नहीं है। और न की बात करैया। ये दू दू चार पटका उठा हमरा माथा घर पर करबै। मारतै। रुक, एकरा फरिया दू चार पटका। कनी हाथ धुआ दे हमरा, एकरा हम देखा दै छी, रुक तू। अरे कथी कह लेबै रे? दू चार पटका। कथी कह लेबै हमरा? हाँ, रुक। ए तुम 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 अपना बहुए न करबे, हमरा रंग नहीं चलतो। नहीं तो चुपचाप निकल जा तू अंगना से, निकल जा तू सीधे जा, मुंह से। फरिया। अगर नहीं लड़के छ। वाह। लड़ गया। हाँ रे, लड़। लड़ गया। दू चार पटका उठा। दू चार पटका। लड़ ले। हमहूँ तोरा से कमजोर नहीं हमहूँ ने कमजोर नहीं आ, छी। लड़ ले। लड़ ले। लड़ ले। आ जा। तू की बुझै छी? तू की बुझै छी? बुढ़वा तू की बुढ़वा बुझै छी? सन सन करे जाबे, सन सन ए करे। बेसी बात तू ना। आगे बेसी बात। बाप दाखिल लगबो, अरे बाप बाप दाखिल। बाप दाखिल लगबो। संस्कार आई तोरा में। हाय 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 हाय, की बुझै? हाय की बुझै? की बुझै? की बुझै? तू की बुझै छी? तू हमरा पर हाथ उठेबे? तू हमरा पर केना? हाथ उठेबे? रे पर पंचायत करा देबो, जुर्माना लऽ लेबो, जुर्माना लऽ लेबो। बेसी नहीं तू आगा सुथरी ना उखाड़ तू। हाँ। हमरा नहीं उखाड़। ए, बेसी बात तू ना। होने बेसी बाज रे। हे? की बुझै? तू की बुझै छी रे? आ तू बोला हो छकी रे। हाँ, दियौ, दियौ। पटक दियौ। दियौ, दियौ। पटक दियौ। आब के ने बुढ़वा बुढ़वा के ने के ये मारि दियौ। यहाँ कहियो हमरा फंसा देलक। मारि दियौ। की बुझै छी? तू की बुझै छी? हाय, आ मारि दियौ। दियौ भने दियौ। अरे, तब मारि बुढ़वा दियौ। के मन बुढ़ छी शांत तऽ होतै, दुनू तब प्राणी मारबै। हाँ। दुनू प्राणी मारबै। बुढ़वा के मारबै। मार, मार, मार। मारतै ने तऽ मारतै ने। ठीक छौ, तोरा आर से मुंह नहीं लगा। हम जा रहल छियौ तू समाज के ए, देख, बदले। चल बे, कहि दिगो, देखै छी के कथी पंचायती कहै है, पैसा देबौ, पंचायती। जे समाज सुधी जो कर। जनाइते मुर्गा के टांग हौ कोन हमरा अंगना में फेकल, तनाइते हम लऽ जाइ छै बान्हले। जो ने ते। सब पंच के कहबै एहि तरह के बात है, जुर्माना लेने छोड़बो। हमरा धमकी अंगुआ नहीं पर दे। जुर्माना लेने छोड़बो। धमकी हम नहीं छी सहे वाली, नहीं छी सहे वाली धमकी। धमकी? हाँ, हाँ, हम धमकी दै नहीं छी छियौ। सहे वाली। जा रहल छियौ। धमकी दै वाला कहा ना। जा रहल छियौ। देख रहल सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै? हाय, एना एना तू खोइके चाही यौ। बुझियौ तऽ मुर्गा के मांस खेतै अपने आ टांग हमरा अंगना में फेकत। हाय, बर्दाश्त करबै यौ हम? बर्दाश्त करबै? ओकर झोर जानै छियै, मांस के झोरो जानै छियै। आ ताहि खातिर गेलहुँ कहै लए टांग के फेकलक, ताहि खातिर दुनू प्राणी हमरा मारै लए तुरंत। हाय, एहि बात पर पंचायती बैसेबै कि नहि बैसेबै? जुर्माना लेबै कि नहि लेबै? अहें सब कहब आब कमेंट में।